आइ हम आबि गेल छी कलम आम बिछैके लेल। एखन आम चूँकि छोटे यऽ, उगले छै, बहुत छोट छै, लेकिन तैयो आयल छी कलम अहाँके जे छै घुमैके लेल, आम बिछैके लेल, छोट छोट आम जकर चटनी बनाबैके लेल। तऽ आउ अहाँके देखाबै छी आमक कलम। देखियौ जेना बैकग्राउंड देख रहल छियै, ई टोटल आमक गाछी छै। सब सबटा आमक गाछी छै। हमसब आयल छियै तऽ आम बिछैके लेल। आम मीन्स की टुकला, टुकला जैसे चटनी बनै छै। देखियौ छौड़ा बिछ रहल छै। ओ कते भेलौ रौ? एको डिक्की भेलै? छौड़ा सुनि नहि रहल। तऽ देखियौ इएह छै कलम हमर सबके। ई चारू साइड जे देख रहल छियै ई अपन कलम छै। एहिमे हमसब आयल छियै अहाँके आम बिछैके लेल। देखियौ गाड़ी हमर लागल यऽ। देखियौ कते छोट छोट टुकला सब आम सब खसल छै, कते सारा आम खसल छै। देखियौ इएह गाछी छै चारू साइड, देख सकै छियै। देखियौ ई गाछी छै, एहिमे आयल छी हमसब टुकला बिछैके लेल कलम। आब आगाँ जाकऽ अहाँके जे छै मचानो देखायब, जतऽ हमसब मचान बनेने छियै ओ मचानो देखाबै छी। आ मचानमे की सब छै, की सब रखै छियै हमसब, पानि या अगरा बगरा जे भी छै ओ सब सब वीडियो अहाँके देखाबै छी। ई बहुत पुरान कलम छै हमर सबके, बहुत पुरान कलम। सब बच्चामे आबै छलियै तऽ आम बिछैके। आ फेर एलहुँ हन अहाँके जे छै बहुत सालके बाद अहाँके जे छै से आमक कलम। देखियौ ई सब सबटा अपने आमक कलम सब छै। सब जते पाछामे देख रहल छियै ओ सब सबटा अपने कलम सब छै। टोटल चारू साइड ई सब सब अपन कलम छै। एहिमे हमसब आम बिछै लए आयल छी। आमक टुकला, टुकला पैघ भऽ गेल छै चटनीके लायक। तऽ चटनी दुआरे जे छै से हे मना नहि करी, पागल छी सार, नीचाँमे जे खसल छै तकरा बिछ ने। अखन आमके साइज देखियौ, ई साइजके भेलै अहाँ चटनी बनबैके लेल पर्याप्त छै। अहाँके देखाबै छी कि हमसब कते आम अखन तक बिछ चुकलहुँ हँ। ई हमर गाड़ी छी, गाड़ीके डिक्कीमे हम बिछ बिछके रखने छियै। तऽ देखियौ कते सारा आमके हम एतेक आम हमसब आइ बिछलहुँ हँ। कते सारा आम छै देख सकै छी चटनी बनाबैके लेल। आओर भी आम अखन बिछिए रहल छी, यानी कुल मिलाकऽ पूरा डिक्कीके भरि देबाक छै। बहुत पुरान कलम छै ई सब। ई सब गाछ देख कऽ अहाँके लागैत हैत जे नहि किछु नहि किछु तऽ 100-150 साल पुराना गाछ सब, जतेक भी गाछ छै एहिमे आमक। देखियौ ऊपरमे ई टोटल 100-150 50 60 70 सालसँ नीचाँके एकोटा गाछ नहि छै। बहुत पुराना जे छै से ई गाछी छै। देख लियौ जेना इएह गाछ सब छै तऽ बहुत पुराना, फरितो छै हर साल बहुत ज्यादा मात्रामे। देखियौ पाछाँमे बनल यऽ मचान। ई अपन गाँवमे जे छै से आमके ओगरैके लेल हर साल हमसब मचान बनबै छियै, जाहिसँ जे छै दिन राति ओतऽ आदमी रहै छै। पाछाँमे अहाँ देख सकै छियै मचान बनल छै। ई मचान पर दिन राति जे छै से सुतै छै, जे रखवाली जे करै छथि एतऽ अहाँके जे छै से गाछ सबके, ओ अहाँके दिन राति सुतल रहै छै, दिन राति रहै छथि, मतलब ओगरै छथिन आमके। इएह मचान बनलैए एहि साइड एहि साल अहाँके गाछके ओगरैके लेल। देखियौ एहिमे पानिके सेहो व्यवस्था रखने छथि, पानि तानि सेहो कएटा बोतल नीचोमे फेकल छै। मचान छै, कते सुन्दर मचान बनल छै। पानिओ पर किछु हुए ऊपरसँ पन्नी डालल छै, पन्नियो डालल छै। कोनो तरहके पानि तानि पड़तै किछु हेतै तऽ अहाँके जे छै से कोनो दिक्कत नहि छै, आदमी तैयो आरामसँ रहि सकैए। ई हर साल एतऽ जे छै से मचान बनै छै अहाँके जे छै से आम ओगरबाइके लेल। ई अपने कलम छै, ई अहाँके जे छै से हर साल हिनके भेटै छै। लगभग 10 सालसँ ई करै छथि अहाँके हमर कलम सबके। देख लियौ इएह कलम सब छै, ई सब सबटा कलम छै अपन, जतऽ जे छै से एतऽ हर साल आमो जे छै से लमसम जे छै से हर साल फड़ै छै। देख लियौ इएह मचान।